बीतल शनि दिन दरभंगा जिलाक घनश्यामपुर प्रखंडक जयदेव पट्टी गाम में रामेश्वर मिश्र फाउंडेशनक बैनर में निःशुल्क स्वास्थ्य परीक्षण आ औषधि वितरण शिविरक आयोजन कयल गेल। एहि शिविर के उद्घाटन कामेश्वर सिंह संस्कृत विश्वविद्यालय दरभंगाक पूर्व कुलपति डॉक्टर विद्याधर मिश्र कयलनि। एहि शिविर में स्थानीय किसान लोकनि सहित क्षेत्रवासी लोकनि के निःशुल्क स्वास्थ्य जांच तऽ कयल गेल, संगहि जरूरतमंद व्यक्ति के दवाई सेहो देल गेल। अवसर पर उपस्थित अतिथि लोकनि कहलनि जे आजुक समय में गरीब लोकक लेल एहि तरहक स्वास्थ्य शिविर निसंदेह वरदान जकाँ अछि। से फाउंडेशनक ई काज मानवताक लेल एकटा विशिष्ट उदाहरण सन अछि। जनतब दी जे शिविर में 100 सँ बेसी लोक अपन स्वास्थ्य परीक्षण करा उपस्थित चिकित्सक लोकनिसँ निःशुल्क सलाह लेलनि। संगहि जरूरतमंद व्यक्ति के फाउंडेशन दिस सँ दवाई सेहो उपलब्ध कराओल गेल। एहि अवसर पर भाजपा जिला किसान मोर्चाक जिलाध्यक्ष संजय सिंह और पप्पू सिंह विशिष्ट अतिथिक रूप में उपस्थित छलाह। तो ओतहि मुख्य वक्ताक रूप में केंद्रीय संस्कृत विश्वविद्यालय जम्मू कश्मीरक निदेशक डॉक्टर श्रीधर मिश्र उपस्थित छलाह। जनतब इहो जे डॉक्टर बंशीधर मिश्रक संयोजकत्व में भेल एहि कार्यक्रम में सदर अस्पताल मधुबनीक चिकित्सक डॉक्टर भवेश, डीएमसीएच दरभंगाक चिकित्सक डॉक्टर मुरारी आ सदर अस्पताल मधुबनीक प्रशिक्षणकर्ता डॉक्टर मुकेश नेवराक देखरेख में उपस्थित लोक सभक स्वास्थ्य परीक्षण भेल। तो ओतहि दवाइयक आपूर्ति नरेश कुमार केने छलाह। कार्यक्रम में मंच संचालन राजस्थान संस्कृत विश्वविद्यालय जयपुरक निदेशक प्रोफेसर डॉक्टर राजधर मिश्र कयलनि तऽ धन्यवाद ज्ञापन रामेश्वर मिश्र फाउंडेशनक निदेशक प्रदीप मिश्र द्वारा कयल गेल। अपने लोकनि समदिया देख रहल छी। जँ ई वीडियो फेसबुक पर देख रहल छी तऽ हमर सभक पेज के फॉलो करी आ जँ यूट्यूब पर देख रहल छी तऽ चैनल के सब्सक्राइब करैत जाय। पूरा वीडियो देखबाक लेल धन्यवाद। नमस्कार।